आहा आरो बह बाबू जे रहै छलै तऽ हर जोतै छलै आ हम अपन कोदारि पारि लै छलियै खेती बाड़ी भऽ जाइ छलै आ बाउ मरि गेलै बियो नहि पड़ेलै एखन तक धानके आ भैयाके कहै छियै तऽ ओहि गामसँ कुदि कऽ ओहि गाम ओहि गामसँ कुदि कऽ ओहि गाम आ एगो जे नेवार साहब एलै हन बुनिया बाप रे ओकर तऽ दुनिये अलग छै हम कहबै बौआ कहलियै ढेपा फोड़ै लए चल तऽ कहै छै हम तऽ तोरे फोड़ि देबह एनामे हेतै बर्दाश्त हम असगरे जे करबै खेती तब तऽ हम करबै खेती असगरे तब तऽ मरिए जायब हम एहि सब बैठल बैठल खाइए मलफे उड़बैए कुछो नहि छै मौगियो झगड़ा करबे करैए कहै छियै भीने कऽ दिला हटाबै झंझटे खतम आ भैया भैया हो रे हे महाराज कथी होइत रहै छै तोरा रे आ ओकरो कहिया उ जे छै एगो नवाब साहब ओकरो बजेने आबऽ बुढ़िया रो बजाइ आवाज दे हेतो कमियो अरे कतऽ गेलही रे की भेलै भैया किया हल्ला करै छ आ बैठ बैठ की कह किया तू एना ना करै छै से कहब तऽ हम कहुना नहि करै छियौ बुझि गेलही हँ एते दिना बाउ छलौ जिते तऽ खेती पथारी करै छलै बाउ हर जोति दै छलऽ तऽ हम कोदारि पारि लै छलियै तऽ खेती पथारीमे दिक्कत नहि होइ छलै बाबू गाँवमे लेकिन बड़ गरम लगै छै भने हम बम्बईमे रहै छी आ काल्हि खिना जे कहलियै कनि बुआ चल ढेपा फोड़ल तऽ की कहने रही तोरे फोड़ि देबऽ कहने रही ने नहि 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 कहलियै भैया ई झूठ बजै छै महिला भैया बड़ झूठ हम बजै कुछो नहि माजिन छियै तऽ हम फाजिल छियै रे नहि नहि कह हम फाजिल छियै की बात बाज न की बात किछो नहि चारा भीन कऽ दे कथी भीन कऽ दियौ हँ से केना बाउ छलै तऽ हर जोतै छलै हम कोदारि पारै छलियै हँ जन अबै छलै रोपि दै छलै आब हमरे हरो जोतऽ पड़ैए कोदारिओ पारऽ पड़ैए सब कुछ हमही करबै तऽ हम तऽ खियाइए जायब आइ रौ 4 दिन बाबू के मरला भेलै हन चारिए दिन भेलै सुख श्राद्ध भऽ गेलै हन ठीक छै। फ्री भऽ गेलक ने आब भऽ गेलियै तऽ अखन तक तोरा खेतमे असगर भार पड़ै छौ तब कहिया पटलै बिरारमे पानि पड़ल छलै हन सुखा हम गेलै कोनो बिरार हम कोनो तोरा तोर कन्या के हम नहि देखै छियौ कि कते दिन से तू सब मन बनौने जाइ के नहि हमरा भीन कऽ दिया भीन कऽ दिया आइ हो जब तोरा बुझले छह जे हमरा कनियाके मोन होइ छै हमरा सब दिन के रातिके झगड़ा करैत रहैया कहै छै जे असगरे बाप बाप करै छै आ खा लैया ओ सब चलि जाइया भीड़ कऽ जाब तऽ तू कनिया के बात सुनबह अपना बात तू इएह बजले हमरा बाजऽ दे बुझली अच्छा बाजऽ कनियाके बात नहि सुनबै तोरा तखन सुनबै कहतौ मैं तो यहाँ बाजऽ ने बड़का भैया हम चुपे छियह देखी कनि हमरा तऽ कनि गामो घर जाइ छियै ने रौ कनि कर कुटुमैतामे कोने ओहि बहिन लगमे ओहि बहिन लगमे सब लगमे जाय पड़ै छै ने आ हम जाइए खेतमे खाली ठेलै लए हरके तऽ तोरा बुझे तऽ ओहो नहि हेतौ ख्याल हमरा कहब तब ने जेबै हम हमरा जाइसँ पहिले अपने विदा भऽ जाइ छै ई लूजर आ ई गुजर पहिर के हमरा दै छहक ई एगो फटला पेंट पहिन कऽ आ फेर कहि ने हमरा भीन होइके यऽ हमरा भीन पड़ै हमरा जर में आ झूठे नौटंकी करै छै हमरा जर में नहीं हैत हमरा जर भीन में नहीं हैत, जर में नहीं हैत। हमरा सब दिन का कनिया झगड़ा करिए मारे ये लाइट के ई तऽ तोहर टेंशन किया मारते रो ओ चुप न पहिले बात तऽ सुनि ले बड़का भैया की मारे कहै है छौ। मारे है ज्ञान तऽ देख देख सुन देख एते तू जे कहै छी ने ना ठीक छै तू घिने होय लए चाहै छै ने हाँ तऽ हम जाइ छी साँझमे सरपञ्च लग सरपञ्च भेटता भेटतै भेटतै सरपञ्च कतऽ रहै छै से कतऽ सामुदायिक भवनमे रहै छै अच्छा सरपञ्चे के रहै छियै उ हँ ओहिठाम बैठल रहि जाइ लोक अच्छा अच्छा सरपञ्च ओतै रहै हँ छै हे, हम जाइ- सरपञ्च नहि होइ छै तऽ ओ मूर्ख छै छोड़ि दही ने ओ जएह कहै छै सएह बुझी आब सरपञ्चो कहलियै ओहोमे गलती छै सरपञ्च अच्छा सरपञ्च होइ छै हँ। हम तऽ सरपञ्चे बुझै छै नहि नहि सरपञ्च अच्छा अच्छा सर हम साँझमे जाइ छी हुनकासँ बात करबै हुनका सबटा बात कहबै हँ हँ बुझली हँ हँ साँझमे औथिन तऽ साँझमे, नहि तऽ काल्हि खुमा भिनसरे हुनका ओ औथिन आ अपना सबमे जे हेतै सब आदमी अपन बँटवारा कऽ लिहे। अच्छा, हुनका सामने मे? हँ, हुनका सामने मे। ओकरा नहि देबो हम कुछो। तऽ ओ किया नहि लेतै? अच्छा, ओ नहि ने लेता? नहि, ओ जे छै ने अपना सबके बाबू वाला, हाँ। सबटा तीनू आदमी बाँटि देतै। अच्छा अच्छा। सबके हिस्सा बराबर बाँटि देतै। तूहू अपन अलग रहिया, ओहो। आ हम जे दिन हर जोतलियै तऽ हमरा कनियो बेसी नहि देबह? आ हम जे एते केलियै से तू हमरा की देबही? तू कहिया एहिमे कथी कनी देबह? बेसी वाला नहि, सबके हिस्सा बराबर मिलतौ, बुझली? आ जे जेना हेतै अपन भऽ जेतै। आ तूहो अपन रहिया अपना आपके, ओहो अपना आपके रहतै, हमहूँ अपना आपके रहब। हँ हँ, ठीक छै। हमरा कनि बेसी दऽ दिअ खेत, हम तऽ हर जोतै छियै ने। तू कनि कमो लऽ लेबह। आ ई तऽ जींस पेंट वाला चीज नहियो लेतै तऽ चलतै। हेलो। बेसी तू बुझै छहक, हम नहि देबै? तू लेबही। आ बाबू मरलै तऽ की हमरा लग नहि छोड़ने छै? हे हे। कथी ओ बकरी सुन। ठकली? सुन सुन सुन, तू सब एना नहि, भाय भैयारी मे तेना नहि होइ छै। तऽ सबके हिस्सा बराबर लगतै। ई की करतै? बकरी ठोकतै खेतमे? नहि, किया? हम अपन बेच लेब, हम अपन बम्बइए चलि जायब। ओ अपन बेच लेबही? हँ तऽ। तू अबे ले, झगड़ा झगड़ा कर तू सब तऽ दुनू झगड़ा कर। एकरा कर नहि बेचै लए, हमरा दऽ देती। अच्छा, ओ अपन किछो करतै अपना सामानके, तऽ तू तू यहाँ अपन वाला दऽ देबही ओकरा? हम हर जोतै छियै से। ओ अपन जोततै ते मूर्ख वाला गप करैया। हँ, हम जोतबै, हम जोतबै। ए, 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 रे बौआ, जो एकरा दुनू टा एकठाम रहबै तऽ झगड़ा भऽ जेतौ, बुझलियै? हम आबै छी सरपंच साहबके कहि आ के। जाइ छियौ तोरा कनिया के कहै लए, हम खेत लेबो हम। हमरा शादीए लगल छै, कनिया भेल छै। तू बड़का रे, मारि खाय वाला काज नहि करब बोलबो से। अरे तू ओतऽ से उठ रे, तू ओतऽ से उठ, उठ के जो। तोरा समझा दह चुपचाप। हम बकलेल छियै आ खटिया तऽ हम देबै ने। जाइ छियै हम, ओहि जाइ छी बकरीके घास देबै ने। है रे भुसुरवा। जी सरपंच साहब। स्कूल जाइ छै कि नहि? जाइ छियै। रे, स्कूल के अनाज भेटै छौ कि नहि? हँ, मिलै छै ने। तऽ जब अनाज भेटै छौ तऽ खाय ला नहि दै छौ? देह मे दम कहाँ बुझै छौ? गेल रहियै ओकरा एहिठाम जे बियाह रहै ओकरा बेटी के, भरि दिन कहलियै लागल जी बुझलियै। सरपंच साहब। हाँ, खुश रह, खुश रह। की कुशल छ हौ? बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। अच्छा, बैस बैस बैस। केम्हर केम्हर एलै हन? अहीं लगमे एलहुँ। से तऽ हमहूँ बुझै छियै, हमरे लए एलऽ हन। जब एतऽ एलऽ तऽ हमरे लए एलऽ ने। बाबूजी हमर मरि गेला। हँ, से तऽ 6 महीना भऽ गेलै। हँ, तऽ हुनका क्रियाक्रम खतम भेल, कर्जा उर्जा सबटा अथी केलहुँ। हँ हँ। आब हमर मझिला जे छै से आब ओकरा कनिया संगे की होइ छै नहि होइ छै, ओ कहैया बैठा कऽ फेर माय कहलक दुपहरियामे जे हम असगरे हर जोतै छी, ई करै छी, ओ करै छी। मतलब ओकर मन छै कि हम भिन्न भऽ जाय। ओकरा समझेलहक बुझेलहक ने? समझेलियै। आ ई छोटकिनवा जे छै तऽ बम्बइमे रहैया। ओ बुनिया? हँ। अच्छा। ओ छौड़ा जे छै ओ कनि कनि टोन मारि दै छै तऽ ओ आओर आपेसँ बाहर भऽ जाइ छै। ओ तऽ ठामे एकदम रट लगा देने छै कि हमरा बुते नहि हैत तऽ कुछो कयल, हमरा भिन्न कऽ दे, हमरा सबटा बाँटि कऽ अरे दऽ दे। लडुआ तऽ एक फेजा छ हे। हमरा बुझाय ओकरा कनिया सिखा पढ़ा कऽ टुल केने छ। ओकरा सिखैतहक ने तू हौ। आ कतेक सिखेबै? सिखाबैत सिखाबैत थाकि गेलहुँ। ओ ठामे एकदम मारि करै लए तैयार छै। मानै वाला बात नहि छ। नहि। आखिर ओ भिन्न हेबे करतै। हँ, ओ कहै छै कि हमरा सबटा बाँटि छीट के दऽ दे, हम अपन असगरे हम रहब। कहलियै ठीक छै, हम सरपंच साहेब लगमे जाइ छियौ, हुनका कहै छियनि। ओ साँझमे औता, साँझमे तऽ भिनसरमे अपन आबि कऽ फैसला कऽ देता। तऽ सरकार कनि अपने चलबै हमरा सबके कनि। अच्छा, नहि कोनो चिन्ता करऽके बात छै हौ। जनमै छै ने लोग तऽ जा भय रहा भिन्न होबे पड़ै छै एक दिना। अच्छा, तू जा घर, हम काल्हि 10 बजे अबै छियऽ। ठीक छै, ठीक छै, प्रणाम। खुश रह, खुश रह। हे। हँ। भोरे 10 बजे जाइके छै पंचायतीमे। ठीक छै। हमर छत्ताके धोइ के राखि दिहे। ठीक छै। हँ, बुझि गेलही? ठीक छै। हँ, आ जो कुत्ता जे छै ओकरा टहला बुला के लागल। ठीक छै। हाँ, बैठ के चल रे। रुक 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 रुक। हेलो, अरे तोरा परसुका डेट देने रहियै ने पंचायती के, अते हड़बड़ाल किया छ? पंचायती तोहर हेतै ने हो, हमरा रहैत पंचायती नहि हेतै? अबै छी ने परसू खन हम, किया तू चिन्ता करै छ? हमरा लोग तंग कऽ दैया बुजुर्बा, लोग तंग कऽ दैया हमरा। पंचायती फल्लाँ जगह, पंचायती चिल्लाँ जगह, पंचायती कते जगह। अच्छा रख रख रख। सरपंच साहब प्रणाम। हाँ खुश रह खुश रह। हाँ बुनिया। हाँ आ तोरे ठाम जाइ छलियौ। हाँ तऽ तूहो लेट कऽ देला आबै में, तैं जाइ छलियै तोरे अथी बजबै लए। अरे हम तऽ अबिते छलियै, लेट कतऽ भेलैया बुढ़बा। चल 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 चल। आ, चल चल चल। हाँ, चल चल बुजुर्बा। आ ई की लेने जाइ छियै यौ? अरे तोरा एहिठाम कुर्सी नहि ने छौ तऽ हम अपन सिंहासन छोड़ै छियै? हमर चेला आ सिंहासन संगे रहै छै। चल चल चल। आ तऽ चलू चलू अहूँ, लेकिन गजब के छियै सरपंच साहब। गजब, तोरा एहन सरपंच भेटतौ कतऽ? चल चल चल। हे, और भाई सब कतऽ गेलौ? है बजबै छी। लडुआ। आहा, प्रणाम सरपंच, सरपंच साहब। ए, प्रमाण नहि रे, प्रणाम। हाँ वएह, प्रणाम प्रणाम। आ, खुश रह खुश रह खुश रह। भैया नहि गेल छल? ए भैये ने काल्हि खन गेल रहो तऽ एलियौ ए। हाँ हाँ, तऽ चलू ने, अहाँ अपने जड़ी पर बैठू। ए बड़का भैया कतऽ छ? बड़का भैया? बड़का भैया बड़का भैया एम्हरे है, कुर्सी हमरा ने दो। नहि सरपंच साहब। बैठू सरपंच साहब। है बुजुर्बा हमारे सिंहासन लगा ना। बैठू बैठू सरपंच साहब बैठू। अरे सिंहासन लगे तब ने बैसू। सेहो बात हाँ छै। बैसू, हम बैसै छी। हाँ झाड़ि दे नीकसँ। नहीं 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 बुजुर्बा, मुँह मगा लाठी है ना देबो, कहलियो झाड़े लागे बैसै ला। ठीक छै, साफ करी बुजुर्बा। हे मझला भैया अतऽ की कर चल ने पर दरी पर बैठला, ई कथिला बैठा के रखने छी? चल चल। आँय, तू सब बैठ ना ओहि पर, हम भैया के हाथ पर छी, बैठ। अच्छा ले, तू जे है करबो से है करब। भैया आ। कथी भेल? आ आ आ भगरो पंच साहब एलो। आबि गेलखिन? हाँ। प्रणाम सरपंच साहब। हाँ खुश रह खुश रह, बैस बैस। हाँ, आबि गेलियै। अरे अरे बौआ अरे तू जो पहिने कनि 2 दिन के चाह ले ले आता बौआ। अरे चाय की हेतै नहीं, हमरा? नहीं, अच्छा तू जो आब छोड़ो ने सरपंच साहब, कहै छथिन नहि पीबै तऽ बैठू फोन ने। पर फोन आबे, दोसरो जगह पंचायती में जाय के। हाँ हाँ, दोसरो के पंचायती में बैठो ने। अरे भेल फोड़ा लाइव ने नहीं करी। तऽ छोड़ो ने चाय। नहि लेबै, नहि पीबै तऽ छोड़ि दही, हटा दूध हो अरे बकरी। सबसे पहिले तोरा सबके पंचायती कऽ दै छियौ, और जगह हमरा पंचायती में जाय के अछि। आउ बैठू, आउ ने मझला भैया। एतऽ नहि अबै छै। एतऽ बैठो तू आब ने। लग में आब तऽ तऽ तोरे पर से ताल तू। लडुआ। सरपंच साहब। बढ़िया। हाँ सरपंच साहब कहियौ। तोरा दुनूटा के भैया गेल रहो हमरा लग पंचायती के लेल, जे तू सब नहि मानै ला तैयार छी। बाबू के मरला के बाद तू सब आपस में लड़ै छै, तऽ केना की चाहै छै बता। केना की चाहै छियै? सब दिना हर ठेलैत ठेलैत हमरा हाथमे ठेला भऽ गेलै हन। अरे बाबू मरि गेलौ तऽ हर तऽ जोतै ने पड़तौ। तऽ हम असगरे जोतबै? हमरा कहलियै हमरा भिन्न कऽ दिअ। तऽ सब दिन तू घर के सम्हारने रही तऽ तोरे ने जोतऽ पड़तौ। बाबू सम्हारै छलै तब ने हम संगे संगे जोतै छलियै। आब बाबू मरि गेलै तऽ आब ई हमरा भिन्न कऽ दिअ, आधा दियौ हमरा, बटवा दियौ। मेन बात छै सरपंच साहब, हमर भाभी जे छै, बिचली भाभी, हाँ हाँ, से एक नंबर के बुझते छियै केहन छै। एकरा तत चढ़ेना छै जे ई बाते नहि मानि रहल छै, कहै छै भीड़ तोहर कऽ दे, बिचली भीड़ कऽ दे। भाभी केहन छौ से हम कोना बुझै छियै रौ? हम तोरा एहिठाम कहियो अबै जाइ छियौ? ए, तू बजहो की बात छै। एबै कथी लए अहाँ? देखियौ, हिनका सबके कोनो नहि, एकटा तऽ लाइट साहेबिएमे गेलनि। हाँ से तऽ देखते छियै देखते छियै। हाँ आ ई जे छै ई ई ततेक पढ़ल लिखल छै, कतबो समझेलियै तऽ ओ समझै लए तैयार नहि छै, बुझलियै? तऽ सरकार हे हम एहि सबसँ खुदा पना छी, बुझलियै? तीनू टा तीन जगह जे कुछ भी छै बाबूवला, तीन जगह पर कऽ दियौ, सब अपना आपके रहतै। रे छोड़ा, टीकू खाली छँ? छै ई। सेवा कर। ई हर हर खटखटमे रहत, 2 पैसा असगरे कमायब असगरे खायब, ओहो अच्छा कमेबै। नहि कोनो बात। हाँ तीन भाइ छ, तीन ठाम भेनाइए छै। तऽ कहलियै पछबरिया चौरीमे कए कट्ठा जमीन छै? पचबरिया चौरीमे छै 9 कट्ठा। आ ओतऽ गोरहा खेत कते छ? गोरहा खेत छै 18 धूर। 18 धूर। आ ओ गाछी लग जे छ? गाछी लग कते छै हौ? गाछी लगमे तोरा छ 9 कट्ठा एक आ 5 कट्ठा एक। तऽ सबटा जते 2-3 कट्ठवा छै एकरा सबके दऽ दिअ, 9-9 कट्ठवा जे छै से हमरा दऽ दिअ। ई कोना भेलै? सुनै छियै? ई कोना भेलै? बटेतै तऽ बराबर के बटेतै लडुआ। आ ई सब हर नहि ने जोतै छै, आ हम हर जोतै छियै तऽ हमरा माझिल छै, तऽ कनियो फाजिल नहि हेतै? जे मिलतौ से बराबर के मिलतौ। अपना खेत में हर जोतबी, दोसरो खेत में तू हर जोतबी, तब तऽ जोतते छी। अपनामे जोतबै बराबरे हेतै सगरो। देखी तीनू भाई के जे जमीन छौ हँ से काल्हि खन हम अमीन के बजा के बराबर के बांटि दै छियौ, बुझली? बराबर के बांटि देबै। बराबर के काल्हि बांटि देबो। रहि गेलो घर, घर तऽ घर तऽ 3 कोठली छौ हे। हँ तऽ तीनू भाई के भेलो। हँ, आ गोसाई घर? आ गोसाई घर में तीनू भाई अपन पूजा करिहा, आ माला घर छै तऽ तीनू भाई एक एकटा के बरद बान्हिहा। सरपंच साहब। हँ, कह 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 की बात? सब दिना हम हर जोतलियै ने। से तऽ जोतलही यऽ। खेती केलियै हम। हँ। तऽ ई जे एक जोड़ा बरद छै ने रबा वाला छै, ओ हमरा दऽ दिअ। अरे बरद बाबू के खरीदल छियौ ने? हँ, तऽ बाबू खरीदल बरद छियौ। हँ। तऽ हम ई तोरा कोना दऽ दियौ? ओ तऽ बटेतै ने रौ। आ बरद के की बटबै? एकरा सबके कोनो हर जोतल छै? इहो बात तऽ अयो ठीके छै। सरपंच साहब, ठीक। हँ। ई कहै छै ने बाबू वाला बरद हमरा दऽ दै ला दुनूटा। हँ, कहै छै। ठीक छै, बरद एकटा दऽ दियौ। भेलौ ने आब? हँ हँ। बरद तोरा भेट गेलौ। हँ, ठीक छै। अरे ई माल वाला घर जे छै से के लेतै? तू लेबही? हँ, हम लऽ लेबै। की करबै, तऽ लिये नमहर पड़तै। नमहर खोजि खोजि के किएक नहि लेबै? आ 16 रुपया बाबू नाममे जब जे सबसँ छोटका हेतौ ने तऽ बड़का के दीही। हँ, तऽ तू की लेबह से कह। बरद उ लेलको आ बड़का जे माल के घर छै से तू दफानि ले। आ दूरा निब्बा तऽ गोबर नहि लेबह? तोहर गोबर ले नहि कहै जतेक अच्छा, लेबह। तू की लेबहक से कहक ने गोसाई पहिले। घर जे छै ने हँ से हमरा दऽ दिअ। तऽ हम बरद लेलियै, एकरा दऽ देलक माला घर, तू लऽ लेलक गोसाई घर। नहि, नहि, तऽ हम एना बरद कना। कतऽ बान्हबै? अरे गोसाई घर जे छै तऽ पूजा तऽ तीनू भाई करबही ने? पूजा तीनू भाई करबै ने। हँ, तऽ पूजा तीनू भाई करिहा। तऽ हिस्सामे हमर रहतौ। हिस्सा ओकर छै। हम जखन मोन हैत तखन ओकरा तोड़ि कऽ हम भनसा घर बना लेब, हम किछो कऽ लेब। तऽ हम बरद नहि बान्हबै ओहिमे। गोसाई घरमे बान्हबी? तू भनसा करबा के हम बरद नहि बान्हबै? अरे ओकर हिस्सा मे छै, ओकर जे मन। तू जे बरद लेलही हँ। तऽ बरद के तोरा मन हेतौ जोतबिही हँ आ नहि मन हेतौ नहि जोतबिही। नहि जोतबै। तहिना ओ गोसाई घर लेलकै तऽ मन हेतै पूजा करतै, मन हेतै खाना बनेतै। तो गोसाई घर में खाना बनतै? अरे ओ हमर मोन पर छै अच्छा ने। हम गोहाली घर के बना देबऽ पूजा घर, और किछो? हम तऽ तऽ हम हम बरद बनबै कतऽ गोसाई घर में? एक साइड में दालि पारि के तू अथियो कऽ लीह। आब हमरा डारि पारे वाला तोहर सबके बुद्धि हरा गेल छौ। बड़का घर हँ मिललौ, भैया। बरद मिललौ। भैया। हँ। हम बरद कतऽ बनबै बरद? तऽ बरद तू तू दूरा पर ओकरा बना बना ले। आ पानि नहि होइ छै। ओकरा घर बना ले ने। तऽ पाइ दे। बरदो दियौ, पाइयो दियौ आ बनाइयो तऽ दियौ। माला घर एकरा दऽ देलक हन तऽ हम घर बनेबै कथी लए? सरपंच साहब, हम कतऽ बान्हबै बरद? ए, बरद के तऽ बान्ही, बरद के बान्है के व्यवस्था हम ही तोरा कऽ दियौ, हमरा कपार पर बान्हि लिअ। अहाँके पापा? हँ। अच्छा, ठीक छै, भेलै। आब भऽ गेलै हमरा बरद के व्यवस्था। भऽ गेलौ ने? हँ, ठीक। हँ, ठीक छै, चल। आब की रहि गेलौ? घर रहि गेलै। किछो नहि रहि गेलै सबटा। घर नहि रहलै। घर एक हफ्ता के तऽ एक हफ्ता के तऽ घर भइए गेलौ, तऽ आब की? आब सब चीज तऽ भऽ गेलै। हँ। हम तऽ छियै माझी। हँ। तऽ माझीके एते फाजिल नहि छै। माझिल के फाजिल होइ छै, बड़का के फाजिल होइ छै रौ। उल्टा। सब दिना बाबू देखी, ओ जेठका छै ओकरा जेठौंस मिलतै हँ और छोटका छै ओकरा छोटौंस मिलतै। हँ आ एकरा तू कनि मझिला छी, तोरा खटौंस मिलतौ। खटाउस मिलतै। एकरा कनि कमो मिलतै तऽ चलतै ने? एकरा कम मिलतै तऽ चलतै ने? तो सबके मिलतौ, तू स्थिर रहना। तीनों भाई के घर बटा गेलो। घर बटा गेलै। खेत बटा गेलो। हँ। सब चीज बटा गेलो, आब की रहि गेलो? देखियौ सरपंच साहब, सब चीज तऽ बटा गेलै। हँ। आ हमर बाप जे सुतै छलै ने हँ। से एगो खटिया रहि गेलै। खटिया रहि गेलै तऽ खटिया कोना बाँटबिही? आब जेठका देखै छी धीरे धीरे बूढ़ भेल जाइ छौ, तऽ दऽ दही जेठका के। सरपंच साहब, अहूँ लेकिन बड़ अथी तीर मारै छियै। बड़का किछो खिए नहि यऽ की गोस्त तोस्त? अयो सरपंच साहब, हमरा नहि चाही, दरवाजा पर रखल रहतै। हँ, सब भाई एतै। सब आदमी होतै, बच्चा करे कुटुम्ब होतै, बैठतै। एकदम एकदम उचित पंचायती। नहि नहि, आ ई खटिया जे छै सरपंच साहब, हम ही राखि लै छियै ने। तू क्या राखि लेबही? ई रहै छै गामे गामे। अच्छा। ई रहै छै बम्बई मे। अच्छा। आ खटिया जे हमरा लगन रहतै तऽ हँ। बाउ तऽ मरि गेलै ने। मरि गेलै। आ इन केस जे कहियो चलि एतै तऽ सुततै कतऽ? अइयो के चलि औतै? आ बाउ नहि चलि औतै कहियो? अरे रौ, तोहर बाउ तऽ मरि गेलो। मरि गेलै। सुख सराज कऽ देलही। कऽ देलियै। तऽ कहियो इनकेस केना चलि एतै रौ? आ इन केस कहियो चलि एतै तऽ सुततै कतऽ? ई गप फरियाइ वाला नहि। कोन इनकेस इनकेस करै छ? केना जब बुझै छ ओ मरि गेलै, जरि गेलै, तऽ केना केना हेतै? अरे हमरा बुड़बक बुझै छी? हैं, अलबटा छियै हम। आ इन केस जे कहियो चलि एतै। तू तऽ बड़का आदमी छ, बुझलक ने? तोरा तोरा की बुझै छौ अपना आपके? बड़ बुझै छी? हँ, बड़ नहि बुझै छियै, बकलेल छियै हम। बेटा कनिया के बात मानै छै। खटिया ला किया मारि करै छै? सुन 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 न, किन साइड किन साइड सुन किन न। साइड। अरे तोहर बाबू मरि गेलो। मरि गेलै। 6 महीना भेलो मरला। मरि गेला, भऽ गेलै। जरा देलही। जरा देलियै। सुख श्राद्ध कऽ देलही। कऽ देलियै। भोज भंडारा कऽ देलही। कऽ देलियै। सब चीज बाँटि लेलही। वाह। तऽ फेर तोहर बाबू जब मरि गेलो तऽ एते कोना रौ? हयौ, किन शायद कहियो बिसरल भटकल भूलल चलि एतै तऽ कतऽ सुततै? सुनै छियै यौ? अरे ओ हमरा मरि गेलै। तामस चढ़बै छ, बुझल न? तोरा तऽ तामस चढ़ै छौ, हम माचिल छियै तऽ बड़ बुड़बक छियै। आ किन शायद कहियो चलि औतै ने? किन साइड? केना एतै बाबू? तू कहक तऽ केना एतै? आरो कहियो किन शायद भूलल भटकल चलि औतै। रौ, ई पगला गेलो बुझली, पंचोची नहि हो, ई एकरा पंचोची इलाज नहि हो। करबह, ई बिना इलाज के नहीं सुधरत। आब आइ एना किया करै छी? 6 महीना भऽ गेलै ने? हँ। आँय? हँ। आ 6 महीना भऽ गेलै आ साल भरिमे जे किन शायद चलि औतै। किन साइड किन साइड? किन शायद नहि औतै। किन साइड? किन शायद चलि औतै ने? किन साइड? माइकल कहियो सरपंच साहब। किन साइड? किन साइड के देना बनी? आब मरि गेलै, 6 महीना भऽ गेलै। आइ साल भरिमे 12 महीना आ 13 महीनामे किन शायद नहि औतै। फेर किन तोरा साइड? मुँह मे कऽ लात मारि देबौ। किन से? किन साइड? सरपंच। है बड़का भैया, है बड़का भैया, तू गदा मार जमेला भैया खाए। हम कनी मनी बड़ बुड़बक। बकलेल छियै, हम बड़ बुझलेल छियै। नहीं नहीं, तू बड़ काबिल छ, लेकिन हमर बात माथा खराब करेला अखन से। सुन सुन सुन। किन शायद चलि औतै बाबू? बुझि गेलै तोहर बाबू किन से चलि एतौ। चलि एतै ने? हँ, तऽ एकटा काज कर, ओ खटिया। हँ। खटिया एकरा दऽ दियौ आ रस्सी सबटा काटि के हमरा दऽ दियौ। नहि नहि नहि। नहि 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 नहि, खटिया अपने दऽ दियौ, रस्सी हमरा दऽ दियौ। तऽ सुततै कथी बा? तऽ पाया सब हमरा दऽ दिअ। तऽ हम नहि, कथी सुन, बाँस सुन। लऽ कऽ रहबै? सुन सुन, पंचैती हम कऽ दै छियौ। तू तीनू भाय बुधियार छी, ई खटिया रहि गेलै ने फाजिल। हँ। काल्हि खन तीनू भाय ओ खटिया लऽ कऽ हमरा घर पहुँचा दिया। हेलो पंचैती। आ बाबू किन शायद औतै तऽ? बाबू किन से एतौ तऽ हमरा एहिठाम पहुँचतै। हँ। ठीक छै। हाँ, ठीक है, सरपंच साहब जाए था जेते ना बाबू। कहबै सरपंच साहब गाँव के मेन दा अथी पर तऽ छै सरपंच साहब के घर, तऽ बाबू जे एतऽ किन शायद। सरपंच साहब लऽ लेलकौ खटिया। लऽ कहाँ लगा तोहरा? ठीक है, तऽ तोहर बाप दर जे एतौ से कोनो रस्ते से एतौ ने, आ गाम के मुँहे पर हमर घर छै। आ 500 देतौ। उम्हर से औतै ने तऽ तू तीनू भाय कहिहे जे तोहर खटिया सरपंच साहब लग छ। हाँ, से आब भेलै ना? भेलौ ने? हँ। आब आब हम जइयौ। हँ, भऽ गेलै सरपंच साहब। भऽ गेलौ ने पंचैती? हँ। हाँ सरपंच एक साहब। नंबर। हँ, एक नंबर। पानि के पानि, पानि के दूध के दूध। हाँ, खटिया पहुँच जेतै अपना। चल सिंहासन उठा, छत्ता ले। तोरा सबके चक्कर में ई सात प्रणाम सरपंच साहब। खटिया लऽ गेलै खुश रह, खुश रह, खुश। तोर बैठ बैठ, तोरा सबके चक्कर में खटिया हमरा दऽ देतै तऽ नहि तो सरपंच लऽ गेलै ने खटिया। के लगलै? सरपंच खटिया नहि लऽ गेलै? अच्छा, वएह कथी कहै छौ? सरपंच। हँ, वएह सरपंच खटिया नहि लऽ गेलै? केना तऽ लगलै? ओकर घर जे मुँहे पर छै, गाँव के मुँह पूर्व मुँहे पर छै, तऽ ठीके कोइ कहै छौ रौ, बुड़बक बुझै छियै एकरा रौ। की? ई तऽ सरपंच बुलू। हमरा खटिया दे देता, घर में नहि रहितै। हेलो, खबू जे लऽ तऽ उ सब सुततौ, बाप कहियो औतौ तब ने रौ। हम सबटा बुझै छलियै, तोरा दुनू जकाँ मूर्ख नहि छियै हम, लेकिन तू सब जे झगड़बह। तू तऽ बड़ पढ़ल लिखल छौ ने, तकर से खटिया नहि भेलौ हमरा लगन छोड़ा। तोरा लग छोड़ के की मिलतै हमरा? हम नहि सुततियै। आ ओकरा लग छोड़ के हमरा की मिलतै? तऽ हम कहलियै हमरो लग नहि रहतै, अपन जेतै। भने चलि जेतै सरपंच साहब लग। वएह तीनू भाय ने झगड़ा करबह या कोनो भाय ने, तऽ कोइ ने कोइ तऽ खेबे करतह। नमस्कार दर्शक लोकनि, एक चीज ध्यान राखब, अपना भाई भैयारी में तालमेल बना के चलू, आपस में झगड़ू नहीं। झगड़ा में जहिना हमर खटिया तीनू भाई के झगड़ा में खटिया सरपंच लऽ कऽ चलि गेल, तहिना अहूँ सबके घाटा छोड़ि के नाफा नहीं है। आओर जँ ई कॉमेडी अहाँ सबके पसन्द आयल हेतै तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कमेंट करबै, संगे बेल आइकन दबा देबै ताकि हमर समस्त आबैवला वीडियो अहाँ सबके पहिले पहुँचे। आ शेयर करनाइ से नहि भूलबै। धन्यवाद। धन्यवाद।